अहाँ सब गोटे के बुझल अछि जे बिहार में दारू खरीद बिक्री अवैध छैक, माने कानूनन अपराध छैक। एहि लेल कठोर सजाक प्रावधान सेहो छैक। मुदा तकरा बादो लोक शराबक सेवन आ एकर कारोबार करऽसँ पाछू नहि हटि रहला अछि, जकर परिणाम ई छैक जे यह शराबबंदीक कारणे बिहारक जेल सबमे कैदीक संख्या दिन प्रतिदिन तेजीसँ बढ़ैत जा रहल अछि। स्थिति ई छैक जे अधिकांश जेलमे क्षमतासँ बेसी कैदी भऽ गेल अछि। से इएह सबके देखैत बिहारक नीतीश कुमार एहि समस्यासँ निजात पयबाक लेल नवका तोड़ निकालला अछि। से ई वीडियोमे नीतीशक वएह तोड़क गप करब। बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रही। एखन नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार में एक दिस लगातार सरकार द्वारा पूर्ण शराबबंदी के दावा कयल जा रहल है, तो ओतहि दोसर दिस लगातार अवैध शराबक कारोबार से संबंधित खबर सब सेहो अबिते रहैत अछि। एहना में ई कहल जा सकैए जे बिहार में शराबबंदी कानूनक कतेको बेर पोल पट्टी खुजि चुकल अछि आ बेर कुबेर खुजिते रहैए। हालहि में सेहो जहर वाला शराब पीला सँ मारिते रास लोक के मृत्यु भेल छल आ एहि मामला पर खूब गर्मा गर्म राजनीति सेहो भेल छलै। विपक्ष तऽ कतेको बेर एहि कानून के वापस लेबाक दबाव सेहो सरकार पर बना चुकल अछि, मुदा मुख्यमंत्री नीतीश कुमार छथि जे टस सँ मस होयबाक नाम नहि लऽ रहला अछि। से परिणाम ई जे नित्यदिन कतौ ने कतौ अवैध शराबक निर्माण आ शराब तस्करीक मामलाक भंडाफोड़ होइते अछि। कोनो एहन दिन नहि अछि जाहि दिन शराब माफियाक खिलाफ बिहार पुलिसक कार्रवाई नहि होइत अछि आ शराबक चक्कर में लोक जेल नहि जाइ छथि। आ से स्थिति ई छैक जे शराबबंदी कानूनक कारणे बिहारक जेल सब में दबाव बढ़ऽ लागल अछि। वा एकरा एना कही जे दारूबंदी कानूनक कारणे प्रदेशक जेल सब में क्षमता सँ बेसी कैदी भऽ गेल अछि। से जेल में बढ़ैत लगातार दबाव के देखैत आब मुख्यमंत्री नीतीश कुमार बड़का फैसला लेने अछि। आ फैसला ई जे मानवाधिकार के ध्यान में रखैत मुख्यमंत्री बिहार में 13 टा नव जेल बनेबाक निर्णय लेलनि अछि। मतलब साफ छैक जे बिहार में नव जेल बनायल जेबाक अर्थ ई जे शराबबंदी कानून में कोनो तरहे ढील नहि देल जायत। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे मुख्यमंत्री नीतीश कुमार एखन शराबबंदी कानून पर कोनो विचार करबाक मूड में नहि छथि। से अपने लोकनि के जनतब दी जे भेटल जानकारी अनुसार नीतीश सरकार मधेपुरा में एकटा मंडल स्तरीय जेलक निर्माण करऽ जा रहल अछि। एकर अतिरिक्त 12 टा और अनुमंडल स्तरीय जेलक निर्माण कयल जेबाक नियार छै। से अनुमंडल स्तरीय जेल कहलगांव, नरकटियागंज, राजगीर, मडोरा, रजौली, सिवान, गोपालगंज, चकिया, पकड़ी दयाल, महनार आ सिमरी बख्तियारपुर में बनायल जा सकैए। खबर इहो छै जे एहि जेल सभक क्षमता 1000 कैदी हैत। हालांकि एखन एहि प्रस्ताव पर मोहर नहि लागल अछि, मुदा खबर ई छै जे जेल सब में बढ़ैत कैदीक दबाव के देखैत सरकार नव जेल निर्माण पर विचार कऽ रहल अछि। एकर अतिरिक्त अपने लोकनि के जनतब दैत चली जे भभुआ, औरंगाबाद, जमुई, अरवल आ पालीगंज स्थित जेलक विस्तार सेहो करायल जा रहल है। एहिठाम जेल सबके नव भवन निर्माण भऽ रहल छै। जनतब इहो जे राज्यक 35 टा कारा में 33 अतिरिक्त बंदी कक्षक निर्माणक स्वीकृति दऽ देल गेल अछि। से बनलाक बाद राज्य में लमसम 23,000 कैदी के रखबाक क्षमता बढ़ि जेतै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल अछि विशाल, हम छी अक्षय। एखन दिअ विदा, नमस्कार।